नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना खान। समाचार शुरू करी। पुल निर्माण के कार्य अगाडि बढ़ावब 3 दिन से स्थानीयवासी सब विरोध प्रदर्शन जारी रखने मुख्य प्रशंसा। 13 वर्ष अल्पत्र पुल निर्माण के मांग पर स्थानीय 3 दिन से गौरचंद्र निगाहपुर खण्ड ठप करैत विरोध प्रदर्शन जारी रखने अछि। चौथकी दुर्गा भगवती गाउँपालिका 5 स्थित रौतहट सर्लाही केमा क्षेत्र में रहल बागमती पुल निर्माण के काज शुरू कर लेल मांग रखैत स्थानीय प्रदर्शन केने छनि। 2067 साल में शिलान्यास भेल पुल 13 वर्ष बीतल लागल बादो काज सम्पन्न नहि कयल गेल अछि। ई पुल पूर्व प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल आ मध्य प्रदेश के भौतिक पूर्वाधार मंत्री कृष्ण प्रसाद यादव ई क्षेत्र रहल अछि। तराई के जिला सदरमुकाम के जोड़ महत्वाकांक्षी परियोजना अंतर्गत बागमती नदी में शुरू कयल गेल पुल पूरा नहि भेलाक बाद प्रदेश सांसद नागेंद्र शाह सहित के स्थानीय सड़क अवरुद्ध केने छनि। पुल के शुरू में लुम्बिनी बिल्डर्स प्राली सिद्धार्थनगर 35 करोड़ 79 लाख 9,433 रुपया में ठेक्का लेने सब। 2070 जेठ 30 गते पुल के निर्माण कार्य सम्पन्न कर कहि कऽ 2067 जेठ 31 गते सम्झौता सेहो कयल गेल सब। सम्झौता के बाद तत्कालीन प्रधानमंत्री नेपाल शिलान्यास केने छलनि। पुल के लम्बाई 634 मीटर आ चौड़ाई डबल लेंथ के रहल अछि। चूड़े तथा वन संरक्षण आ संवर्धन तथा मधेश के मरुभूमि होबऽ से बचावऽ लेल आवाज उठाबऽ नारा के साथ चूड़े तथा वन जंगल संरक्षण अभियान चूड़े संकल्प पद यात्रा शुरू केलक अछि। सप्तरी के भारदह सँ बृहस्पति दिन सँ शुरू कयल गेल पद यात्रा बीरगंज धरि जायत जानकारी देल गेल अछि। बृहस्पति दिन दुपहर सँ अभियानी के टोली सहित निकलल पद यात्रा बृहस्पति दिन साँझ राजविराज पहुँचल। अभियान के संयोजक सुनील कुमार यादव जानकारी देलनि। चूड़े दोहन बंद कर चूड़े कोशियार लगायत के पोस्ट कार्ड प्रदर्शन करैत यात्रा अगाडि बढ़ायल गेल अछि। बृहस्पति दिन सँ शुरू कयल गेल पद यात्रा सप्तरी के भारदह सँ राजमार्ग होइत बीरगंज में सम्पन्न होबऽ कार्यक्रम रहल संयोजक यादव जानकारी देलनि। चूड़े संरक्षण के लेल बेर बेर आंदोलन करैत आयल अभियानी यादव तिरसिया नदी के पानी संरक्षण के लेल बीरगंज सँ काठमांडू धरि पद यात्रा कऽ काठमांडू के माइती घर मंडला में रिले अनशन समेत केने छलथि। विलम्बी के पानी वितरण कर पर कहैत ललितपुर वासी सब खाली गागरी सहित ललितपुर में प्रदर्शन केने छनि। मेलम्ची के पानी तुरंते खोल कहैत काठमांडू के उपत्यका मेलम्ची खाने पानी संघर्ष समिति ललितपुर शुक्र दिन सँ मंगल बाजार सँ लखन खेल स्थित प्रदर्शन केलक अछि। ई सब गोटे मेलम्ची खाने पानी ऊपर के चल खेल बंद कर निरंतर पानी आबऽ व्यवस्था राखऽ लेल मांग केलक अछि। प्रदर्शन में सहभागी सब पानी में भ्रष्टाचार बंद कर भ्रष्टाचारी सरकार राजीनामा दे तुरंते मेलम्ची के पानी खोल लगायत के नारा लगबैत खाली गागरी आ भाड़ा प्रदर्शन केने छल। मेलम्ची के पानी आबऽ नहि सकला सँ खाने पानी में समस्या भेल कहैत तत्काले जनता के मांग सरकार के सुनवाई करऽ पड़त हिनकर सबके कहब रहल अछि। सशस्त्र प्रहरी बल में बड़का संख्या में विभिन्न पद के लेल भर्ना खोजल अछि। सशस्त्र प्रहरी निरीक्षक, सशस्त्र प्रहरी सहायक निरीक्षक आ परिचय पद में 288 गोटे के लेल नयाँ भर्ना खोलल अछि। सशस्त्र प्रहरी बल निरीक्षक पद में खुल्ला 54 गोटे सहित 99 गोटे, सहायक निरीक्षक पद में खुल्ला 53 सहित 98 आ परिचय पद में खुल्ला 50 सहित 91 गोटे के लेल भर्ना खोजल गेल अछि। परिचय दिस भान्सा, कुचीकार, सूचीकार, केशकर्तक, चर्मकर्मी आ माली के लेल भर्ना खोजायल सेहो गेल अछि। सशस्त्र प्रहरी निरीक्षक, सशस्त्र प्रहरी सहायक निरीक्षक पद के लेल पुस 20 गते सँ माघ 21 गते धरि दरखास्त फारम बुझाबऽ समय देल गेल अछि तऽ दोबर दस्तूर तिर कऽ माघ 22 गते सँ 28 गते धरि फारम बुझाबऽ व्यवस्था सेहो रहल अछि। राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी के सभापति रवि लामिछाने आ नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली बीच भेंटवार्ता भेल अछि। शुक्रदिन अध्यक्ष ओली के भेंट सभापति लामिछाने ओली निवास बालकोट पहुँचल छलनि। अध्यक्ष ओली आ सभापति लामिछाने बीच भेंटवार्ता भेलो पर की विषय में बातचीत कयल गेल अछि अखन नहि खोजाओल गेल अछि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड 20 करोड़ धन के परियोजना में भारत के असगर निर्णय नहि करऽ पड़त जिक्र केलक अछि। तीन दरबार में शुक्रदिन बैसल प्रतिनिधि सभा अंतर्गत के राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के बैसार में प्रधानमंत्री प्रचण्ड 20 करोड़ धरि के परियोजना भारत एकले निर्णय कर नहि करैत एहिमे नेपाल से सेहो निर्णय आ साझेदारी रह पड़त स्पष्ट केलनि। बृहस्पति नेपाल आ भारत बीच भारतीय दूतावास समुदाय स्तर में सोझे एकेटा परियोजना में 20 करोड़ धरि लगानी कर सकत समझदारी पत्र में हस्ताक्षर कयल गेल छल। एहिना ओ विधिक व्यापार समझौता नेपाल के राष्ट्रीय हित में रहल आ नेपाल 10 वर्ष में 10,000 मेगावाट विद्युत निर्यात कर समझौता के जानकारी देलनि। भारत संग भेल समझौता के कार्यान्वयन सेहो नेपाल के राष्ट्रीय हित अनुरूपे रहल हुनकर कहब छल। प्रधानमंत्री प्रचण्ड भारतीय विदेश मंत्री चिनिया प्रतिनिधि से नेपाल भ्रमण संबंध में चाय कप में कहैत बात अपन भ्रम प्रचार मात्र रहल आ एहिमे कोनो बातचीत नहि कयल गेल जानकारी देलनि। भारतीय विदेश मन्त्रीले प्रधानमन्त्रीसँग कुरा गरेको भन्ने जो चर्चा छ त्यो गलत चर्चा, म त्यो स्पष्ट गर्न चाहन्छु। अब 20 करोडको बारेमा अब यहाँ अहिले मान्यजीले भनेकै कुरा सत्य हो। यो 3 करोडबाट सुरु भएर 5 करोड हुँदै चाहिँ अहिले 20 करोडको कुरासम्म भयो। हामीले मन्त्री परिषदमा त्यो बारेमा लाँदै छलफल गरेर यो अब भारतले जहाँ पायो त्यहीँ लगानी गर्ने या जसरी मन लाग्यो त्यसरी गर्ने भन्ने त छैन, त्यसको प्रक्रिया छ। नगरपालिकाभित्र कुन प्रक्रियाबाट लगानी गर्न सक्ने, गाउँपालिकाभित्र या अन्य, त्यो प्रक्रियाबाट गएर मात्रै हुन्छ। तैपनि मान्यजीले जो ध्यानाकर्षण गर्नुभएको छ त्योमा मेरो ध्यानाकर्षण छ। यसलाई अब कसरी चाहिँ हामीले बढी व्यवहारिक बनाउन सकिन्छ भन्ने भन्नु सक्दिनँ। बैसार समिति सदस्य रघुजी पंत 20 करोड़ के परियोजना में भारत के असगर निर्णय से विधित हस्तक्षेप हो सकल कहैत प्रधानमंत्री के धरना प्रशंसा सेहो करौने छलनि। ओ ई समझौता में पुनः विचार करऽ पड़त धारणा रखलखिन। अनि 3.5 करोडबाट सुरु गरेको उक्त उक्त 20 करोड सिधै भारतीय दूतावासले खर्च गरेको कारणले यसले नेपाल राष्ट्रको स्वतन्त्रता आर्थिक सङ्कट अवैध बनाउँछ। यसले अनावश्यक अवाञ्छित भएर उसले अनावश्यक अवाञ्छित राजनीतिक प्रभाव र आन्तरिक बाहिर अवश्यकता मौका दिन्छ। त्यसैले यो संहिता नेपालको आर्थिक सम्पन्नता र स्वतन्त्र अधिकार बन्दकीय बारेर गरेको खण्डता भएको छ। त्यसैले यो संहिताको बारेमा अलिकति ज्ञान जुलाई अवगत छु। अर्को नेपाल एउटा स्वतन्त्र सार्वजनिक सत्ता सम्पन्न देश हो। यहाँ निकै त्यो 4-5 जस्ता पाठ्यक्रममा अन्ना बैसार में प्रधानमंत्री प्रचण्ड संवैधानिक नीति विगत में देखल गेल विकृति आ समस्या निवारण कर संवैधानिक परिषद काम कर्तव्य अधिकार आ कार्यविधि सम्बन्धी ऐन 2066 के संशोधन कर वर्णन विधेयक अन्य जानकारी देलनि। भारतीय विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर नेपाल भ्रमण सम्पन्न क स्वदेश घुरल छथि। विदेश मंत्री जयशंकर के त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में परराष्ट्रीय सचिव सेवा लमसाम विदाई केने छलनि। एहिसँ पहिले भारतीय विदेश मंत्री जयशंकर पशुपतिनाथ मंदिर में पूजा सेहो केलनि। ओ पशुपतिनाथ मंदिर परिसर में रुद्राक्ष के गाछ रोपाक साथे विशेष पूजा केने छलनि। नेपाल भारत संयुक्त आयोग के 7म बैसार में भाग लेब विदेश मंत्री जयशंकर बृहस्पति दिन नेपाल आयल छलनि। बैसार में विकास साझेदारी सहित त्रिपक्षीय समकार्य के सबटा पक्ष पर समीक्षा होबाक साथे बैसार पश्चात भारतीय विदेश मंत्री आ नेपाल के परराष्ट्र मंत्री के उपस्थिति में दू पक्ष बीच विभिन्न महत्वपूर्ण सहमति पत्र समझदारी पत्र के आदान प्रदान समेत कयल गेल छल। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। इंडोनेशिया से पश्चिम जावा फ्रांस में दूटा रेल एक आपस में ठोकैला से 4 गोटे के मृत्यु भेल साथे 22 गोटे घायल सेहो भेल छनि। प्रांतीय प्रहरी कार्यालय के प्रहरी प्रवक्ता सीनियर कमिश्नर इब्राहिम टेम्पो स्थानीय समाचार माध्यम मेटी टीवी संग प्रत्यक्ष अंतर्वार्ता में रेल चालक हिनकर सहायक आ 1 गोटे कर्मचारी सहित 4 गोटे के मृत्यु भेल जानकारी देलनि। प्रांतीय खोज तथा उद्धार कार्यालय के ऑपरेशन यूनिट के प्रमुख सुप्रीमो अनुसार जागरूकता समय अनुसार भिन्सर 6:22 में सिकांगला रिजेंसी में रेल कंप्यूटर लाइन वांगडंग राय आ तुरंका रेल एक आपस में ठोक्याल छल। देश ठुटे समाचार अखन के लेल एतबा। दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन के लेल हम सपना फोन विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे चैनल 4। नमस्कार।